अरे 5 कोस हम पैदल चललहुँ छोड़ि कऽ रिक्शा टेम्पू यौ। 5 कोस हम पैदल चललहुँ छोड़ि कऽ रिक्शा टेम्पू यौ। बिदागरी में कनिया लेट लगेल कै लगा के एलै शैम्पू यौ। बिदागरी में कनिया लेट लगेल कै लगा के एलै शैम्पू यौ। तऽ हिनका कहऽ के मतलब कि हम नहाइयो के नहि आउ? ए तऽ शैम्पू लगाबै कोन जरूरी छलै का? आँय, बिना शैम्पूओ के अहाँ नहा लेती। एक तऽ बज्जर खसो ई एते दूर से पैदले पैदले लऽ के आ रहल, एते रिक्शा टेम्पू चले है, रिक्शा टेम्पू बैठते तऽ नहीं होत नहीं। अरे गाड़ी घोड़ा में पाई लगे ना ओते। आँय? अच्छा। शॉर्टकट रास्ता हम धऽ लेलियै हन। दोसर दोसर के देखै छी बिदागरी करबऽ जाइ है तऽ कार बोलेरो लऽ के जाइ है, लेकिन हमरा तऽ रिक्शा पर में आफत छै। आँय? से रिक्शा पर में। बिदागरी करबै हम आबू? आँय? घड़ी घड़ी यहाँ जे ससुरा छोड़ के लहरा में चल अबै छियै, बाप अहाँके नून पड़ा के खुआ देने है, नून पड़ा के। ई तऽ चुप रह, रोड पर लड़त नौटंकी नहीं करो, ड्रामा नहीं करो, तू चुपचाप चलो। ओ एक तऽ तऽ बजते बजते भाट भेल है के मुंह ने जेना दुखाई। हाँ, हाँ, हम तऽ बजा कर छी तऽ भाट ने किया हो रहा। आँय, ओतऽ हमर बेटा जे बेसी करैत रहै है, हैं, जे बाबू बिदागरी करा के तू किया नहीं लबै छ, बिदागरी करा के किया नहीं लबै छ? हाँ, बाबूजी। गाँव घर के लोग से ताना मारै है। हाँ, रिक्शा जाए पकड़ लौथ ना। कथी के रिक्शा? पाया बाप देने है। बाप चलो तऽ तू। करै छी का। से चलो तू। गाँव घर के लोग सब ते ताना मारैत रहै है का। बुढ़वा बुढ़वा मोर बुन करे बजर खसुआ कहीं के। हाँ, ओ पेट कक्का, बियाह जे केलक बेटा के, जे पुतवा सब दिन नैहरे में रहता, नैहरे में रहता, सबसे ताना हमरा सुने पड़ै है। तैं दुआरे कान खोल के सुन लिअ, आइ दिन के बाद जे है लहरा के अहाँ नाम नहीं लेब, ओतै खाय पियब ओतै रहब ससुरा में। की करू हम, की करू, बुढ़वा से पीछा केना छोड़ाउ, केना बात छोड़ाउ, तऽ की कहबै करू है। हम? हाँ, सबसे नीक माथा पट्टी कऽ कऽ छोड़ि देलक। कहलियन कि बाबूजी, आब की कहै छी? कनी सुनत ने कात में। की कात में सुनू हम? आ कनी ना ई बस 2 मिनट रुकत, 2 मिनट? हम कनी बस 2 मिनट में आबै छियन। अरे 2 मिनट में कतऽ से अबै छियै? अरे मौगा मौगी मेहर के एक सौ रंग के काम छै तऽ हिनका कहि कऽ जियन। हाँ? बुझियौ, बुझियौ, आँय अखनी कते दूरी जाके है? कोई बात नहीं, बस 2 मिनट रुकत आ हम तुरंते चलि आबै छियै, ठीक छै? अच्छा ठीक है। हाँ। जल्दी आओ, बस जल्दी हम आओ। तुरंते जाइ छी, तुरंते आबै छियै। बुझाइ निकास बारी गेलै हन। की कहै छी, एकटा समस्या रहै तब ना। आइ अतै पर बैसै छी। हेलो। हाँ हेलो। कहाँ छी अहाँ? कहाँ रहबै, जहाँ हमरा छोड़ि के गेलियै ततऽ छियै। अहाँ जहाँ छोड़ि के गेलियै ततऽ छियै। एगो काम करू। की? कथी कहै है? अहाँ पहुँच गेलियै ससुर साथे घर? अरे घर कहाँ, रास्ते में छियै। रास्ते में छियै कतऽ? हाँ, मेन रोड के बगल में। अरे फेकला चौक के बगल में मेन रोड नहीं है, ओहि के पीछे में जा एगो फील्ड है। अच्छा फील्ड वाला बड़का गाछी है ओहि में? हम वही में छी, अहाँ जल्दी से आउ। अच्छा ठीक है, रखू हम आबै छी। ठीक ठीक, हम ओतऽ छी। हो, हे भगवान, आप जाकर ये बुढ़बा से जान छूटत। जा बुढ़बा बुढ़ौरा निकल दे हम। कते देर भऽ गेलै का? आ कनिया कहलकै अबै छी बाबूजी, आ से एखन तक नहि एलै। देखै छियै जाकऽ आखिर कतऽ गेलै कतऽ नहि। ए कनिया छियै तारापति वाली, इधरे गेलै, इधरे गेलै गाछी में, इधरे गेलै गाछी में। बुझियौ एते देर लगै निकास बारी करे में। आँय ये कनिया छियै, बुझियौ आय गाछी बिछी में कतऽ हम खोजियै, कतऽ हम खोजियै। आँय ये चौरापति वाली, कतौ था पता नहीं है, कतौ था पता नहीं है, कोन मुँहे गेलै कोन मुँहे नहीं से नहीं जाए। ये कहाँ गेलियै? आवाजो मारै है कतौ से जे हैया छी। बुझा गेल, बुझा गेल, ई घुमि कऽ बुझा फेर लहरा चलि गेल का। एक नंबर के छटुक मौगी है, एक नंबर के छटुक मौगी। लहरा में बुझाया का जाए बाप नून पहिने की कहे से आइ जाए, घुमि घुमि कऽ खाली लहरे भऽ गई है। जाइ छै बापे के हम बेइज्जती करबै। अरे कतऽ छी अहाँ? कते देर से इंतजार करै छी, कते टाइम लगा देलियै अहाँ? अरे टाइम केना नहि लगेबै? अहाँ जे ना पता ये ससुर के रोड पर छोड़ के तब आयल छी हम। आँय, बुझियौ तऽ। अगर तकते तऽ मिल जेबै तब बीच में पकड़ा जेबै ना। तब तऽ ससुर अहाँके खोजितो हैत। हम तऽ कहै छी जल्दी से निकलू ओतऽ से पहिले, बाद के बाकी हम बाद के बात बाद में होतै। चलू। सही बात कहै छी, इससे पहिले कि अहाँके ससुर चलि आबै। छी जगदीशपुर भोज खाय ला सब छी। ठीक है तऽ लाउ लाबू लाबू लाबू, टाइम नहीं लगैयो। देखो भरि गांव के लोग सब गेल रही। सवेरे सकाल चलि अयथुन, ठंडा के मौसम छै। हाँ हाँ, सवेरे सकाल चलि आयब। अहाँके हैत तऽ खाना बना के अपने खा लेब। ए, बुझलहुँ? ठीक छै, हम अपने लागी बना लेब। हमर हिस्सा नहीं लगे कियाकि हम जगदीशपुर जा रहल छी सबैती भोज खाय ला। ठीक छै, ठीक छै। हाँ। यो समझे छियो? हाँ, समय। हाँ, कथी कथी समय? अहाँ के बेटी सी नंबर के छटू के है, सी नंबर के। छटू? हाँ? हमरा ठैक लेलक, कहलकै बाबूजी हम 5 मिनट में अबै छी का। आँय? आ गाछी में जे घुसले से घुसले रह गेलै, कहाँ गेलै कहाँ से नहीं जाए। आया तो यहाँ साथे ना हम विदाई के लिए बेटी के। हाँ? हाँ। विदागरी तऽ केलियै, लेकिन घूम के उ फेर नैहरे चलि गेल। का कहाँ है वो, कहाँ है? आय निकलू बाबूजी। यौ समय, यौ कनिया। यौ समय, यौ कहाँ एलै हमरा ओतऽ हमर बेटी? आँय, अतऽ नहि एलै? कहाँ एलै? बाबूजी, बाबूजी, तऽ दाई के तऽ विदागरी कऽ देली ने, तऽ फेर कतऽ चलि गेलै? उएह तऽ हमरा समझमे नहि आबैया, समय उनटे बात कहि रहल छै। अरे विदागरी तऽ केलियै बड़ चिकन हैं, लेकिन रास्ता में गेलै आयो गाछी लग, कहलकै बाबूजी अबै छै 5 मिनट में। हैं, हम कहलियै निकास भाई ला जाइत होतै, आ से गेलै गाछी में घुसलै से दोबारा घुमि के नहि एलै का। आँय, हमरा मन भेलै कि एतऽ फेर घुमि के चलि एलै। तऽ बड़ा समस्या वाला बात कहि देलहुँ अहाँ। आँय, आब हमरा भोजो खाय लए नहि जाय पड़त। आब तऽ तेहन बात कहि देलहुँ, हमरा तऽ माथा बेचैन भऽ गेल। अरे सहिए में एतऽ नहि आयल घुमि कऽ? अरे कहाँ एलै? एतऽ अइतै एतऽ अयती के, तऽ दाई घर ही ने रहिती कि कतऽ चलि जैती के? आँय? बुझिए, आँय, ना एतऽ एलै ना हमरा संगे गेलै, तऽ आखिर गेलै कतऽ? हमरा एक जुग निकलल हन से अभी तक नहीं आयल हन। एक नंबर बहि के गुंडा ये, काम चोर तते ये ने से एको रत्ती साथ नहीं दऽ रहल ये। औते तऽ ओकरा तऽ हम 10 गो बात कहबै, आ छोड़बै तो खाली आबि जाय तब ओकरा पता चलेतै। सरवा खाली टूर मारैत रहल हमर सभक। उतरू, आबि गेलियै। टूरी के ई के छै रे? रे ई के छौ? ई के छै? हमर कनिया छै, और के छै? रे वहीन चके नहि तऽ कुपातर भाई चके। गोर लागै छी। बक, गोर लागै छी हमरा। की भेला बाबू, तोरा की दिक्कत, की ई प्रॉब्लम? बाहर से किया उठा के ले? अरे प्यार के जिसको बीमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। बस बियाह रे कर। ओए, ऐसे नीक कोन तो कुमार से रे। अरे कुमार में आ शादीशुदा में की फर्क छै? प्यार मोहब्बत शादीशुदा कुमार नहीं देखल जाए। बस एकरा से हमरा प्यार भऽ गेलै आ दुनू गोटा चलि एलियै कन। और वैसे भी बाबूजी, अरे अगर रे। टीवी लग के खोजथिन ना तो हमरा सीधे के काटि देबू तोरा, जे ने से तू करै छ घर में। पगला गेला बाबू हो। तू पगला गेले, हम नहीं पगलेलू हूँ। और वो नहीं तो भी अगर टीवी लगा तक तथिन ना तैयो हमरा जी का पुतोह हिनका नहीं मिलता। ए, अहाँ से नीक हम कऽ दी अपना बेटा के। अहाँ कोन सुंदर छी? की बात, अहाँ तऽ कहलियै कोई ने कुछो कहतै, अहाँके बाबूजी हाय। खिसियाइया। अरे बाबू के एखन दिमाग हंसकल ओनाहिते बजैत रहे उल्टा पुल्टा बात, ताहि के मतलब की ओकर बात के नहीं मन में राखू। चल चल अंदर चलू। चल। सरिया के लऽ जो, सरिया के जतऽ सदरी ततऽ जाइ। आइ कतऽ जेतै? आँय? कतऽ जेतै? एतै अपन घर छोड़ के ले, परिवार छोड़ के ले, अभी हमरा साथे रहतै, हम दुनू गोटा एक मोहब्बत रत्ती करै छी। संस्कार नहीं है। दुनू गोटे एक साथ रहबै अब शादी कर कऽ, हाँ। हमरा सबके बीच में पड़थिन नहीं। कोन भऽ सकैए जे मन हेतौ आशीर्वाद तू कर, आ किछु हेतौ तब हम किछु नहि। कथी हेतै? अरे कुछो नहि होतै। से देख ले तू। प्यार के नहीं छै कोनो खेलबार नहीं। चल चलो। बाप रे, एहन नहीं देखलू कुपातर बेटा के विवाहल में छोड़ी के आनि लेलकै उठा के। लोग में कुमार के अंतिम तऽ एगो बातो छलै, आ से घर में घुसा देलक हन। आ कोन के छै आ नहि छै सेहो नहि कहै, जे मोन होइ छै आ से करै छै, हमरा पूछि के किछु नहि करैया। अरे तुरी के ई फोन बाजि रहल यऽ ना, ई तऽ हमर बेटो के नहि छै, लागैया इएह जनानी के फोन छै। हाँ, फोन छै। दाय गे, गे तू कहाँ छी गे? दाय नहि, हम झुनझुनापुर से बाजै छी, झुना लाल। अहाँके बेटी हमर बेटा लऽ के आयल यऽ हमरा तऽ। की कहलियै? अहाँके बेटा साथे हमर बेटी गेल है? बुझक यौ सरकार, अहाँ हमरा बेटीके पकड़ि के राखू, ओकरा निकलै नहि देब, ओकरा ओतै राखू। खाली घर बताउ कहाँ यऽ, कहाँ यऽ अहाँके घर, खाली कहि दिअ। झुझुनापुर में कचिया रोड दने आउ, अहाँके हमर माटि भरा रहल छै, ओतहि हमर घर भेलै हन, नया भराठ भऽ रहल छै। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, राखू राखू फोन राखू। हाँ, आबै छी। बाप रे बाप, अरे यौ समझी, हम नहि बुझलहुँ अहाँके बेटी के बारे में जे एहन अहाँके बेटी है। समय दे आब। ते दुआरे तऽ घड़ी घड़ी लड़ाई अबै छल, आँय, यलवा भतरवा से मिले ले। बाप रे बाप, देखू समय बेटा की जवाब देबै? हाँ बाबूजी, पता अरे लागि आब गेलै। ओते हैया मैया के अरे कथी हैया मैया करू? करू ने हैया मैया, आँय? अरे शांत रहू ने, शांत बुझियौ रहू। तऽ। चलत ना तऽ। अरे चलू। चलू मिल गेलै। हवा ना कटौनी भऽ गेल। मिल गेलै, चलू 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 चलू, मिल चलू गेलै। सब गोरा चलू हमरा साथे चलू। ओतै हम बेसी कऽ के छोड़ि देबै का। आइ जाके हमरा लगे हा कि दुनिया के सारा खुशी हमरा मिल गेल। हाँ, सही में कते नीक लागि रहल छै कि दुनू आदमी साथ में छी। कहियो सोचनहु नहि छलियै कि दुनू आदमी साथ में रहबै, मिलबै, दुनू गोटा प्यार मोहब्बत करबै। हम तऽ कहली कि अहाँके शादी विवाह भऽ गेल तऽ हमरा से अहाँ दूर चलि गेलहुँ, लेकिन अरे, देखियौ शादी ब्याह भेला के बाद भी हम तो बस अहीं के भऽ के चलो हन, नाम खातिर हुनका ओतऽ गेल छलियै। हाँ हाँ, इहे करे खातिर अहाँ हमर नाक कान कटवा दिअ, पर प्यार मोहब्बत करे छियै ना? कथी भौजिया? अहाँ तऽ अतऽ नहि तऽ कहाँ हम श्मशान घाट में रहू? ये हाँ? भौजी, अहाँ तऽ केना अचानक? चलू ना बाबूजी, अहाँ के ससुर जी दुनू स्वागत में खा रहियै, आउ आउ। बाबूजी ओकरा सबके केना पता चलि गेलै ई बात? हमरा की पता केना होतै। एकरा से तऽ हम बाद में फरियो, पहिले अहाँ आउ ने बाहर, बाहर निकलू, तब अहाँ के बतबै छी हम। गेदाय गेदाय केना कऽ के हम शादी बियाह पकड़ के। आँय? लाओ। आ सही ना जाए। कटौनी ना कटा देलक। गए यहाँ हसारत करबै ला, ए, बियाह के लगे यहाँ हसारत करबै ला गए। आ तू झुनझुनापुर में तू या स्कूल पढ़े ला आबै छली, प्यारे मोहब्बत करे ले। हाँ। बाप रे, यौ पूरा हमरा बाप तऽ रे। बुझाइ पहिले साथ खाइ छलै एकरा, ताहि दुआरे घड़ी घड़ी नहि अबै छलै हैं ससुराल छोड़ि कऽ। बुझब तऽ, बुझब तऽ ई की काज कर रहल छै? एको रत्ती नीक काज करै छै? एते राजि माजि के बियाह केलियौ तोरा किया? किया कि तू नीक जकाँ सासुर में बसबे। आँय? आ तू तऽ नाक कान कटाबै पर लागल छै, हमर नाक कान कटाबै पर। नहीं रे सासुर तू घिना के राखि देबे। आइया एकरा अहाँ केना चिन्है छियै? आँय? केना चिन्है छियै एकरा अहाँ? भौजी ई तो स्कूल टाइम से हमर लवर है ना। अरे बा बुझियौ गेदाय गेदाय, जब स्कूल स्कूल टाइम हाँ। से प्यार मोहब्बत करे छलै, लवर रखने छलियै, तऽ एकरा से ना कहती तऽ हम बियाह कऽ दितियै अहाँके। जब 5 कट्ठा रोड साइड के हम जमीन बेचबैली से कै लागी? आँय? जब ननद के बियाह शादी करब नीक से सुख से रखत। आँय? आ इएह सब करै लए आबै छली स्कूल, इएह सब करै लए। आँय? चुनालाल बाबू अहाँ के बेटी के काला करतूत सब पकड़ा गेल हन, आब हम अपना घर नहीं ले जाब आ अपना घर के पुतोह नहीं बना सकै छी अहाँके बेटी के। देखियौ समझ। हाँ हाँ। एहन एहन बात नहीं बाज गे, गे अखन तो बाज न, अखन तो बाज न, की करना हो तोहर? हाँ? तू की चाहे चा बाप के नाम हसारत हो? हाँ? गांव घर के लोग सुनते त की कहते? आँय कि देख ना फन्ना माँ के बेटी फन्ना माँ के बहिन बिदागरी करा के ले छले, ससुर त भाग गेले हमर सामने दोसरा छाड़ा जरे। आँय गांव में क्या आदमी करते? ये क्या सरवा, बैठते? अब दिने जवाब रे, दिने जवाब लाख टाइम चली, दिने जवाब की जवाब दबी? कथी नहीं जवाब होय हो देबै? तब बेटी। आँय? जवाब कथी देबै? प्यार करै छियै तऽ साथ में रखबै, कथी करबै? देखियौ, चली। देखियौ प्यार कर रहलै कथी के प्यार कर छै? हां, दोसरा के प्यार करे दोसरा तब के इएह जे छाड़ा परिये के लगतै। प्यार होय छै। हम आँय? नहि अहाँके बेटी के आँय, राखब। एकरा तीन सब जनी शादीशुदा है, एकरा से प्यार करबै? दाई एहन कोनो गलती नहीं करा जैसे बाप भाई सर समाज के नाक कान कटे, एहन कोनो गलती नहीं करा। तोरा बियाह शादी कऽ देलिया, जा सासुर में नीक जकाँ बसिया, कथी ला तू हसारत कराबै छ? अगर ई सब करिए कहा तो हमरा 5 रुपया के जहर के पुड़िया आनि दे, हम ताकि खा के मरि जाब। ई दिन सब नहीं देखब हम। यौ चुनाव नहीं। बाबू कथी अहाँ घी घोर घोर के पिया रहलियै हन? कोनो बात के जवाब भेटै है? आँय हमरा बुझाइ ओकरा संगे रह जकरा से प्यार करै है। गे हम घुघनी, चलिए। बाज ना, बाज ना। फरुआ बिस्तर। जेबे बाबू, आ, जेबे, अगर तू कहै छै तऽ जेबे। जबरदस्ती आँय ई की अहाँ तऽ बोलै उधर छी के अहाँ? मुँह अहाँके आँय? खा रहल हन। साथ जिए मरे के कसम खेने छलियै, अहाँके बाप चलि आयल, ससुर चलि आयल, तऽ अहाँ रंग बदलि देलियै। आँय? देखो बात एहन छै, अगर नहीं जेबे हम तऽ फिर बाबू के बहुते बेइज्जती करते हमर ससुर, ताहि दुआरे हमरा जाय लए पड़तै। रे सरवा, ओकर पीछा छोड़ दे देबै, की विश्वास करै छै एकरा पर? कखनो डुबा देतौ तो आनबै कखनो। चलू आ देख छा, आइ तारीख के बाद हमरा बेटी के नजर खिरा के नहीं तोरा ताके पड़तौ, नहीं ताकिया। ठीक छै, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जो तू, आब बिसरि जो। चुनाव बाबू समझा दियौ बेटी के, समझा दियौ। अरे आप कुछो नहीं करते हैं समझा मना देलियै, अहाँ लऽ जइयौ, लऽ जइयौ आब। चलो लऽ तऽ हम जेबे करबै, लेकिन दोबारा एहन तरह के भनक हम सुना तऽ फेर देख लेब। दाइ तोहर हमरे खिरिया छौ, एहन आब कोनो गलती नहीं करिह से बाप के उल्हन उपराग सुने पड़े। ठीक छै बाबू, नहीं करबे, जाइ छी। जा जाइ छी भौजी। जाओ नीक से रहबा। चलो जो अब सीधा रास्ता जाइ है, हमारा हमार नहीं ताके के छौ तोरा। जो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लिए हमर बेटी केहन भऽ गेलै। आँय ओकरा शादी बियाह कऽ देलियै, अपना सासुरमे बैसतै। आ से देखियौ जे कुमारिमे केलकै प्यार मोहब्बत, उएह प्यार मोहब्बतके चक्करमे देखियौ बियाह हाल भऽ कऽ तकर बाद ओहि छौड़ासँ मिलै लए चलि एलै। आँय, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। जे गलती हमर बेटी केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।